हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला सब गोटाके हमर ई पटनावला ब्लॉगमे स्वागत अछि अभिनन्दन अछि। तऽ ई पार्ट 1 छी, अहाँ सब पार्ट 2 सेहो देखब। जेना अहाँ सबके पता अछि जे हम 21 दिसम्बर 2025 के से वैदेही सम्मान समारोह पटना गेल रही, तऽ हम सम्मानित भेलहुँ। हमरा जीवनमे ई एकटा से बहुत खुशीके पल छलै, खुशीके क्षण छलै। हम अलार्म लगाकऽ तऽ हम सुतल रही, लेकिन हम अलार्म बजैसँ पहिले उठि गेलहुँ। बुझिते छियै जे कतहु एहन जगह जाइके रहै छै तऽ नीन्द नहि होइ छै नीक जकाँ। बस हम नहा सोना कऽ पूजा पाठ भऽ कऽ तैयार भऽ गेलहुँ। हमरा सबके एकटा गाड़ी भेल छलैए, हमसब ग्रुपमे से आओर महिला सब सबगोटा एक सङ्गे गेल छलियै। तऽ बस हम घरसँ निकलि गेल छी। हमर समय देल गेल छलै जे सबसँ पहिले अहीं 7 बजे तैयार रहबै। तऽ हम अपन 7 बजे से अपन रेडी भऽ गेलहुँ आओर हमरा गाड़ीवला फोन केलथि, आबिके हम गाड़ीमे बैस गेलहुँ। देख सकै छी अहाँ सब खूब नीक गप सरक्का करैत अहाँ बहुत बेसी हमर रचना सबके बारेमे चर्चा होइ छलैए। सबके बहुत खुशी लगलनि जे अपना सब एक सङ्गे जाइ छी। तऽ हमसब गप सप करैत पटनाके लेल जे अनुपम मुहिमक अनुपम डेग, जे अनुपम बहिनी बहुत नीक कार्यक्रम करै छथि हरेक साल दिसम्बरमे, ई 4म बेर छलैए। तऽ हम पहिल बेर गेल छलहुँ तऽ एकटा अलगे हमरा उमङ्ग छलए, अलगे एगो आनन्द छलए। हरेक क्षण क्षण मोन बदलै छलए, अपने प्रश्न उठै छलए, अपने ओकर उत्तर भेटै छलए जे केना मंच पर चढ़ब, की करब नहि करब। अनेक तरहक बुझिते छियै जे पहिल पहिल कोनो चीज जीवनमे होइ छै तऽ ओकर एकटा से अलगे खुशियो होइ छै आओर कनि कनि डरो रहै छै अन्दरमे। तऽ खूब हमसब गप सप करैत खूब हर्ष उल्लासके सङ्ग हमसब से गेलहुँ। तखन ई सखी सब कहलखिन जे अपन रचना से अहाँ एकटा कहबै तऽ हमसब ओकर रिकॉर्ड करब। तऽ कहलियै जे ठीक छै, भऽ जेतै सेहो। तऽ एहिना हिनका सबके हम सुनबै छलियनि हँ, कहै छलखिन ओ वला बड़ नीक यऽ, ओ वला बड़ नीक यऽ। तऽ सबटा 2 लाइन 4 लाइन जे जे हमरा जतेक याद छलै हँ से अपन हम सुनबैत सुनबैत सब पर खूब हँसै छलथि हन आ सबके एकदम एन्जॉय करैत हमरा सबके बहुत नीक लगै छलै गाड़ीमे। जे एकदम बुझिते छियै जतऽ 4टा महिला जमा होइ छै ततऽ तऽ कोनो खुशीके ठिकाने नहि रहै छै। तऽ सुनियौ कोन मिथिलानी वाला? हाँ, मिथिलानी वाला। तऽ चलू हमसब पटना जा रहल छी वैदेही सम्मान समारोह में। हिनकर फरमाइश छनि सखी के। जे हम सब मिथिलानी सिंगर छी। वाह। हम सब मिथिलानी सिंगर छी, मुदा सब विभाग में बाँटल छी। केओ मंच माइक पर गाबै छी, केओ घर आंगन झमकाबै छी। हम सब मिथिलानी सिंगर छी, टर्निंग ले लीजिएगा। मुदा सब विभाग में बाँटल छी। केओ स्वागत गान सुनाबै छी, केओ बर परिछ कऽ लाबै छी। केओ स्वागत गान सुनाबै छी, केओ बर परिछ कऽ लाबै छी। आ केओ समधि लए डहकन गाबै छी, केओ सिन्दूर दान कराबै छी। हम सब मिथिलानी बस सिंगर रोक छी, दीजिएगा यहीं पे। मुदा सब विभाग में रोक बाँटल दीजिए। छी। केओ मंच माइक पर गाबै छी, केओ घर आंगन झमकाबै छी। बहुत बढ़िया। तऽ चलू चलू हम सब जा रहल छी अपन एंजॉय करैत पटना। बोलिए। तऽ देख सकै छियै अहाँ सब फेर हमसब एक जगह उतारलियै यऽ, सुनियौ पटना ओहिठाम। सबगोटाके हकार यऽ। रास्तामे कनि एंजॉय करै छियै, खास बात से देखा रहल छी, मतलब कहि रहल छी हमसब जा रहल छी। हमसब जा हमसब चाय पिलियै, चाय पिलियै हमसब एतऽ रुकि के। रुकलियै। हाँ। आ बिस्किट नहि खेलियै? आ बिस्किट नहि, नहि बिस्किटो खेलियै। तनी बस कनि हमरा सबके एतऽ कनि उतरि गेल छै गाड़ी से, हैया गाड़ी लागल छै, देखा दिअ ने हमरा सबके। देखियौ लागल छै आ हमसब जा रहल छियै बस आ पहुँचै छियै ओतऽ। बहुत रास कलाकार आबै छथिन, बहुत रास लोक आबै छथिन। चलू अहूँ सब जतेक नजदीकी छी चलू, सबगोटाके हकार दै छी। जल्दबाजी में पॉलिश तक नहीं लगा। फेर हमसब विदा भऽ गेलियै। एहिठाम से हमरा सबके चाय पानी भेलै आओर फोटो घिचेलियै, बहुत नीक लगलै। एकटा से बहुत खुशीके पल आ बहुत सुन्दर आयोजन ओतऽ। बताबी जे वीडियो तऽ हम बादमे शूट कऽ रहल छी। बहुत नीक ओतऽ आयोजन छलै हन आओर बहुत लम्बा भऽ जेतै तऽ हम 2टा पार्ट कऽ देने छी, तऽ दोसरो अहाँ सब जरूर देखी। तऽ चलू अहाँ सबके हम से अपन ओतुका अनुभव की केना भेल सबटा हम कहैत चलै छी रास्तामे। तऽ बस आब हमसब देख सकै छियै जे पुल पर आबि गेल छियै, नजदीक आबि गेल छियै। तऽ एहिना अपन सभगोटा हँसी मजाक गप सप एन्जॉय करैत पटना पहुँचलहुँ तऽ बहुत सुन्दर व्यवस्था बड्ड नीक सभटा अहाँके एतेक सुन्दर मैनेजमेन्ट छलनि तेहने सुन्दर हुनकर उद्घोषक छलखिन तेहने सुन्दर अपने अनुपम बहिन सभके आगत भागत करैमे एकटा सहनशील सशक्त महिला छथि बहुत नीक लागल बहुत बेसी नीक लागल आओर खास कऽ कऽ जे झंझारपुरसँ एतेक दूर पहिल बेर हम कोनो मंच लेल से हम गेल छलहुँ हन देखियौ आब हम पहुँच गेल छी पटना देखियौ पहुँचे देरी पूरा मिथिलानी एतऽ एकदम हमरा अहाँ चिन्ह लिअ विभा झा जय मिथिला से ही हम संबोधित करै छी अहाँके हम पूरा पोस्ट देखै छी अरे अरे भगले भगले खुश रहियौ बहुत खुशी लागल बहुत हिनका लियौन हिनका लियौन ने हाँ एकदम एकदम उनको लऽ रहल छी निशा आबू आबू झिला बहिन आउ बहुत सुन्दर बहुत खुशी लागल एखन बुझियौ जे ओतप्रोत भऽ गेलहुँ सबसँ भेंट कऽ कऽ ने सबसँ भेंट कऽ कऽ हमरा से मिल कऽ केहन फील भेल बहुत नीक अहाँसँ मिल कऽ सब सहोदर छी आबू आबू बहिन आउ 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 अहाँ एकटा पोथी लिअ हम इएह एकदम। काज करै छी बहुत नीक लागल बहुत बढ़िआँ भेट देलखिन हीरा बहिन कऽ कऽ हम सब अरे अरे खुश रहियौ फिर मीरा मिश्रा गीतकार ओतेक मान सम्मान हम भेटल चाहब जे एकटा जोरदार देख सकै छी थपड़ी तेहने बजेबाक सुन्दर चाही और अपने उद्घोषक से आग्रह छथिन मीरा सुधा मिश्रा नन्दन जी झा सँ जे जी मंच बहुत पर नीक हुनकर अबियौ शब्द संचय और अपन सब लेल प्रस्तुति एहन अपन बजा भाव उद्गार हम चाहब जे ई मोन कार्यक्रम के गदगद भऽ मूल गेल आत्मा अहीं सनके जखन प्रतिनिधि उपस्थित हेथिन एहि मंच सँ तऽ हमरा सबके ई कार्यक्रम जे छै से सब संस्थाके बहुत रास संस्थाके नजर नहि पहुँचलनि हमसब चाहै छियनि जे मंच सँ हिनकर शुभकामना खूब आगू बढ़ै और जे एकटा साफ सुन्दर छवि हिनका सबके बारेमे हमसब जनै छियै ई अहिना निरंतर आगाँ बढ़ैत रहै। आउ मीरा मिश्रा जी के स्वागत छनि। सबसँ पहिने जतेक गोटे एतऽ उपस्थित छी सब गोटेके हम मीरा मिश्रा हृदयसँ अभिनन्दन करै छी वन्दन करै छी गोर लगै छी आओर अपन अनुपम बहिनके हम बहुत रास धन्यवाद दै छियनि जतेक सुन्दर भव्य कार्यक्रममे हम एकटा हाउस वाइफ छी आओर घर बैसल बैसल दू लाइन अपने सबके सुना दै छी ततेक रास स्नेह प्यार आशीर्वाद दे कऽ हम आइ से की कही हत उत्साहित छी आओर जतेक ग्रुपके सखी सब छै जतेक हमर भाय सब छथि एतेक रास स्नेहके हमरा उम्मीद नहि छल जे हमरा एतेक रास स्नेह भेटत सब गोटेके हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि आओर अनुपम बहिनके जेहने सुन्दर ई नाम रखने छथि अनुपम मुहिमक अनुपम देव तहिना ई डेग डेग सकारात्मक प्रयास पर अपन चलि रहल छथि हम माँ भगवतीसँ कामना शुभकामना करै छियनि जे हिनकर जे लक्ष्य छनि से बहुत जल्दी हासिल करथि एक बेर अहाँसभ अनुपम बहिन लेल एक बेर अहाँसभ ताली बजा दियौ ओकर बाद से हम से अपने सभक बीच राखब आओर हम पहिले कहि दी जे हमर ई पहिल मंच छी हमरासँ बहुत रास गलती हेतै पता नहि हमरासँ की मुँहसँ निकलतै तऽ अपने सब क्षमा करबै अपने सब छोट बहिनके बुझिके किएकि समझि सकै छियै जे हमरा ओ दिन याद आबि रहल अछि जे जहिया हम टेंथके एग्जाम दै लए गेल रही ओहि हॉलमे हमरा इएह दशा भेल छलै सएह आइ हम एतऽ हम पहिल पहिल मंच हम कऽ रहल छी आओर एकटा बात बताबी जे माँ सीताके तऽ अनेको नाम छनि लेकिन वैदेहीके नामसँ हमरा बहुत बेसी स्नेह छलए आओर हम वैदेही सम्मान लेल एतऽ बजायल गेलहुँ ओहि लेल तऽ बुझियौ जे हमरा खुशीके ठिकाना नहि अछि जे माँ वैदेही माँ जानकी अहिना सब पर कृपा बनल रहए बनेने रहए जे अपना सब हँसी खुशी अहिना ई कार्यक्रम होइत रहै सतत सब दिन अपना सब मनबैत रही तऽ चलू आब हम गप सपके विराम दैत पहिले अहाँ सबके हम चारि लाइन सुनबै छी जखन अपना सब कतहु मिथिलासँ बाहर जाइ छी तऽ अपन परिचय कोना दै छियै ओना कहल जाइ छै कि व्यक्तिके घमण्ड नहि करबाक चाही लेकिन हमरा अहाँके घमण्ड विरासतमे भेटल अछि वरदानमे भेटल अछि ओहिपर चारि लाइन सुना दिअ ओकर बाद हम जे किछु बहिन सबके फरमाइश छनि जे मंच पर दीदी ई कहबै आओर किछु भाय सबके फरमाइश छनि तऽ हम जरूर अहाँ सबके सुना रहल छी। तऽ चलू 4 लाइन पहिले। मोने मोन हम गर्व करै छी से हम कतेक भाग्यशाली छी। मोने मोन हम गर्व करै छी से हम कतेक भाग्यशाली छी। भारत सन देश के वासी छी, मिथिला के मूल निवासी छी। मोने मोन हम गर्व करै छी से हम कतेक भाग्यशाली छी। मिथिला हमर गाम छी, हम जनक जी के संतान छी। मिथिला हमर गाम छी, हम जनक जी के संतान छी। और सीता हमर सहोदर बहिनी से हमर गुमान छी। सीता हमर सहोदर बहिनी से हमर गुमान छी। आ दशरथ नंदन पाहुन हमर छथि से हमर अभिमान छी, से हमर अभिमान छी। दशरथ नंदन पाहुन हमर छथि से हमर अभिमान छी। आ रामलला के हम छी साली से हमर घमंड छी। रामलला के साली हम छी से हमर घमंड छी, से हमर घमंड छी। आ रामलला के साला अहाँ सब से अहाँ सबक घमंड छी, हमर भाई सबक घमंड छी। मिथिला हमर गाम छी, हम जनक जी के संतान छी, हम जनक जी के संतान छी। तऽ हमर ई पहिल मंच छलै, एतेक सुन्दर तऽ हमरा परफॉर्म नहि भेल, लेकिन ओकर बादो बहुत स्नेह प्रेम भेटल, हमेशा याद रहत हमरा। आओर देखियौ, बहुत नीक कार्यक्रम छलै, हर एक वर्गके लोकके बजने छलखिन, हुनका मंचके जरूरत छै। देखियौ, ई बहुत सुन्दर प्रस्तुति दुनू साथी देलखिन अपन, हमरा बहुत नीक लागल। हुनका क्लिप लऽ लेलहुँ आओर दोसर पार्टमे देखब अहाँसभ जे कतेक गोटा संग फोटो घिचेलहुँ आओर किछु कार्यक्रमके विस्तारमे ओहिमे हम से बनायब आ ओहिमे से अहाँसभ देखब। बहुत नीक लागल, हमेशा एकटा हमरा याद रहत जे पहिल मंच पहिल पहिल तऽ बुझिते छियै जे ओतेक बढ़िआँ नहि होइ छै लोकके, लेकिन हम आब प्रयास करब जाहिसँ बेहतर परफॉर्म हम करब। एकर बावजूद अहाँसभक स्नेह प्यार आशीर्वाद हमरा भेटैए, हमरा लेल ई सौभाग्यके बात भेल। तऽ देख सकै छियै जे सखी सब बहुत नीक अपन प्रस्तुति देलखिन। बहुत रास कलाकार, क्रिएटर, हर वर्गसँ मिथिला पेंटिंग है, मतलब बुझियौ ने जे जिनका जरूरत छलै खास बात हुनका बजने छलखिन। आओर ई बच्चा सबके देखियौ, बच्चा सब सुनै नहि छथिन सबटा, तखन ई बच्चा सबके सम्मान देनाइ एकटा ई मतलब दिलके छू लेलक ई क्षण सब हमरा। तऽ बहुत नीक काज करै छथि, हुनका हम बहुत बहुत शुभकामना दै छियनि, बहुत बहुत बधाई। हुनकर जे लक्ष्य छनि से भगवती अति शीघ्र पूरा करथिन, किएकि एहन एहन लोकके अपना सबके समाजमे जरूरत अछि। देख सकै छी, ओकर बाद माधव राय जी से बहुत नीकसँ प्रस्तुति देलखिन, कनिटा क्लिप ओहिमे देखेलहुँ। ओकर बाद हम आबि गेलहुँ आओर कलाकार सबके नहि सुनि सकलहुँ किएकि हमरा लेट होइ छलै हँ। तऽ चलू, आब हम एखन हम सबसँ विदा लै छी, मिलै छी दोसर पार्टमे, ओहिमे हम विस्तारसँ कनि देखायब कार्यक्रम सबके आओर बहुत गोटा संगे जे फोटो सब लेलहुँ से सब देखायब। सब गोटाके बहुत बहुत से हम आभार व्यक्त करै छी स्नेह देबाक लेल। मिलै छी हम दोसर वीडियोमे, ताबत तक लेल जय।